अलाख निरंजन। अलाख निरंजन। बाबा के पास 1.25 लाख इंजन। अलाख अलाख निरंजन। निरंजन। बच्चा। हाँ गुरुजी। कहें जो ऐसा घर देखना, हाँ हाँ, जहाँ से माल अच्छा आवे। हाँ। और तुम जो है ना बहुत उछल कूद करता नहीं रहता है। गुरुजी, हम ये कह रहे हैं हाँ। कि ऐसा घर में धावा बोलेंगे सिर्फ महिला हो, पुरुष ना हो। हाँ। पुरुष जो होता है ना बड़ा परखता है, बात को धार लेता है। अब महिला सब नहीं परखती है, जैसा आप जैसा पढ़ाएंगे तैसा ज्यादा पढ़ लेती है। और जहाँ पर पुरुष देखना ना, हाँ। आकि एको गो पुरुष है तो वहाँ पर भिक्षाटन मांग करके आ घसक लेना, काहे कि याद है ना। एक बार तो लगे थे पिटाए। ठीक है गुरुजी। गुरुजी उम्हर देखियो, एगो घर नजर आबैया। ओहि घर में एगो महिला है कन। हाँ। पुरुष तो नहीं नजर में आबै है, चल के देखे छियै है अरे ना। चलो ना बच्चा, पुरुष होगा ना तो भिक्षाटन मांग लेंगे आ चले जाएंगे। इधर चलो, इधर चलो। हाँ, यहाँ गेट है, यहाँ गेट है। आओ बच्चा, देखो गहना जेवर ज्यादा लेना, सोना चांदी ज्यादा लेना। आख निरंजन। ए माता बहिन सब, बाबा के दान करू। के छी? गोर लगै छी बाबा। हाँ, हाँ, खूब आनंद रहो, दंडनाते रहो। हाँ, दिन दुगुना रात चौगुना हो तुम्हारा बच्चा। की दिन दुना रात बैठू। चौगुना होतै बाबा? कहली कतऽ डेरा खसेने छी अहाँ सब? अरे अरे हमरे लोग का हमरा सबके कोई डेरा नहीं हाँ होइ छै। डेरा कौन? हम जब चलता मुसाफिर राही छियै, जतऽ घर खसा दै छै ओते डेरा हो जाइ छै। ए कहली हमर सास दियादी नहि छथिन अंगनामे जे किछो देबो के। अरे तो कोई मर्द है तो उसको बुला के लाओ। बाबा की कहलकै से सुनलियै? सास दियादिन अंगना में केओ नहि, अरे अकेला छै। सुन है ना। इएह अकेला के मौका के फायदा उठा के लूटल जाओ। हाँ। अलख निरंजन, अलख निरंजन। आ कहे हाँ बाबा। जे तोरा घर में कोई नहीं है? ना, पुरुष अखन नहि छै। पुरुष पात नहीं है? सब सब अभी कहीं गेल होते काम घर पर। वाला तऽ बाहर रहै छै। घर वाला बाहर रहै छै। अलख निरंजन, अलख निरंजन। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आगे आओ, थोड़ा हम तुम्हारा भविष्य देख देते हैं। हाँ, देख देते हैं। बहुत मायूस है। अलख निरंजन, अलख निरंजन। बता, ये गया यहाँ। अरे बच्चा। हाँ बाबा। तुम्हारा तो भविष्य रेखा जो है बहुत ही गड़बड़ लग रहा है। की गड़बड़ छी बाबा? अलाख निरंजन, अलाख निरंजन। तेरे पति के साथ होने वाला है गंजन। गंजन? हाँ। ई की कहि रहल छी बाबा? कहे के मतलब है अहाँके जे पति है बाहर में, ओकरा साथ में कोई अनहोनी घटना घटे वाला है। अनहोनी? हाँ। नौकरी तऽ पहिने से छूट गेल छी। वही तो, वही घटना। बाबा। वही के साथ साथ और टेंशन में रहे छै वहाँ पर, टेंशन में। की हुआ वाला छै से कहू ने पहिने हमरा। रुक जा, हमको पहले जो है ना देखने आय अहाँ दो। सबके नहि देखबाबै के तऽ छी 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 की करै छी? आय बाबू जे छी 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 कैले हो तब ए बालक। जा जाओ अपना अपना घरे। काहे हंसता है तू? हाँ। आ नहीं, ककरो देखाना है तो आ सकता ना है। बाबा, उ सब मजाक बुझैत रहै छै। ककरो जिंदगी के मजाक कहिना उड़बैत रहै छै। अच्छा, की ठीक। करऽ पड़तै बाबा, देखियौ। अलाख निरंजन। बता बता, एकर घर वाला जो बाहर रहता है, हाँ, तो क्या टेंशन आने वाला है? काहे गंजन होने वाला है? है मेरे गुरुदेव, ए मेरे दाता, ए, ए बच्चा। हाँ बाबा। तुम्हारे पति का 4 महीना पहले नौकरी छूटा है। हाँ बाबा। बात सही है? हाँ, एकदम साच छै। बोलो अलाख निरंजन। राख निरंजन। तुम्हारा पति काफी डिप्रेशन में रहता है, यानी टेंशन में रहता है। आब जकर रोजिए रोटी छूट जेतै बाबा, तऽ केहन गप करै छियै? ओ तऽ पागले नहि भऽ जेतै। तुम्हारा पति को जेल होने वाला है। जेल? हाँ। जमाई जमाई के हमर घर वाला की कहलकै रे देबा? देखो, तुम्हारा पति जो है ना, हाँ। बड़ा मेहनती था। हाँ। कंपनी में बहुत बढ़िया से काम करता था। हाँ। कंपनी तरक्की करता था, लेकिन तुम्हारा पति को तो उस कंपनी में बहुत कम दिन हुआ था गया। हाँ, से तऽ भेल रहे। और तरक्की कर रहा था, तो जो पहले से था ना मैनेजर। जे मुसीबत आबऽ वाला छी ओकर समस्या के समाधान यदि कऽ सकै छी तऽ करू। अरे, तुम्हारे पति को जेल होने वाला है। तऽ जेल हुआ वाला छी तऽ जेल नहीं होते से उपाय बताउ। अरे, वही बता रहे हैं, वही बता रहे हैं। देखो बच्चा, वैसे तो तुम दुखियारी हो आ हम लोग तो दूसरे का भलाई करने के लिए आए हुए हैं। अरे, जिस तरह के दरवाजा पे हम सब चले जाते हैं ना, उसको कल्याण कर देते हैं, कल्याण। वो भी हंसती रहती है, खेलती रहती है, दंदनाती रहती है। तुम्हारा भी कल्याण हो जाएगा। देखो, तुम पर मंत्र मारेंगे, तुमको सिद्ध करेंगे और वो फल उसको मिलेगा। ई समस्या के समाधान केना होतै से हमरा हो जाएगा, हो जाएगा। देखो, होम जाप कराना पड़ेगा, समझ गई ना? होम जाप? हाँ। हाँ, अरे, होम जाप में बाबा दम तंत्र मन से उसको जाप करेंगे, सामग्री से जाप करेंगे और उसी होम जाप से तुम्हारा पति ठीक होगा। उसके लिए पति तऽ हमर ठीके छी बाबा। अरे- खाली ओकरा पर ग्रह जे उ जेल वाला आबऽ वाला छी से नहीं एकदम अतै। नहीं आएगा, एकदम नहीं आएगा। देखो। पहिले नौकरी छूटलै, तऽ ओकरा बाद छोकरी वाला केस में गेलै, तकरा बाद नौकरी छूट गेलै, तकरा बाद एलै तऽ देखियौ आब कोन केस में जेल जाय वाला छी से नहीं जान बाबा। दमन के केस में जाएगा। एक काम करो, होम जाप करा लो, समझ गए ना? 101 साधु जो हम लोग हैं ना, 24 घंटा होम जाप करेंगे। 101 गो साधु? हाँ, 100, हमारे स्थान में 101 साधु है। हाँ, सब जो होम जाप करेगा ना, तो उसका मंत्र का डायरेक्ट असर जो है ना, हाँ, उसके तो बाबा कर दियो, कर दियो। आज तो यहाँ थोड़े करेंगे। वो तो यहाँ हम नहीं, अपना अपना स्थान में। तो जाओ ना, जाओ जाओ। अरे अरे, ना के ना बच्चा, चलिए बैठो, हम सब। देखो, उसके लिए जो है ना खर्चा लगता है 100 खर्चा? हाँ, 101 साधु जो तऽ मंत्र कते पढ़ेगा। खर्चा लगतै? अरे, ज्यादा नहीं लगेगा। वैसे तो 10,000 रुपया में काम चल जाएगा, लेकिन अभी तुम्हारे पति का जो है सो नौकरी छूटा हुआ है। बाबा, 10,000 तऽ नहि भऽ सकै छै। हाँ, कितना? बहुत मजबूर छी। आ जो एहन बात अहाँ कहि देलियै कि हमर घरवाला के जेल हुआ वाला छै, तऽ हम तऽ घरवाला के जीते छी हम मसमत भऽ जेबै। खाली 5,000 रुपया यऽ हमरा ले कहू। सिर्फ 5,000 रुपया में कोई और बात कुछो नहीं? बच्चा, बच्चा, कोई बात नहीं, कोई बात नहीं। क्या करेगा, दुखियारी है, हैं? आ नहीं भेजेगा तो भी हम लोग कर देंगे। अरे बाबा। हाँ, लेकिन खर्चा बात लगता कैसी? है। अच्छा, निकालो। हाँ, यहाँ यहाँ पैसा रखो। घर यहाँ में से लेके हाँ, आओ। लेके आओ। अरे अरे। एकदम सही लिपट ली, सही जो ही लिपट ली। हाथ वही साथ। सही सही। बाबा। सही। हाँ, यहाँ रखो, यहाँ रखो। जय मेरे गुरुदेव, जय मेरे 101 बाबा। ऐसा मंत्र मारो, ऐसा जाप करो, ऐसा होम जाप करना कि इसका पति को जेल हो जाए। लो, ये हाथ में लो, ये लो। जा, एकरा बस अचरा में बांध के भिनसरे नहा के तुलसी चौरा में रख दिए के चल। हाँ, एकदम। ठीक छै बाबा, ठीक भऽ जेतै ने सर? एकदम से। एकदम से। ठीक उठाओ, हो जाएगा। उठाओ, जल्दी उठाओ, रखनी रखनी। अलाख निरंजन, तेरे पति का नहीं होगा गंजान। अलाख निरंजन। मालिक, कहुना कऽ के हमरा घरवाला के हत्या सीधी उतरि जाय। कोन ग्रह खोट लागि गेलै की जाने। गुरु जी। हाँ। वैसे भी तो पहला बोनी तो 5,000 से हो गया। हाँ, इसी पैसा में क्या करेंगे? अपना सब साँझ में बैठ कर पिएंगे, खाएंगे, खूब उड़ाएंगे, मुर्गा अलाख खाएंगे, अंडा निरंजन। खाएंगे, मछली खाएंगे, बढ़िया बढ़िया चीज खाएंगे। अलाख निरंजन। चलिए। आओ। चलिए। अलख निरंजन, ए माता बहिन साहब। ए माता बहिन के छियै? साहब। के भिक्षाटन दे दे। ए बाबा, प्रणाम। आनंद रहो, स्वागवती रहो। बाबा, कने थाल खींच छै, कने अन्हरे यऽ। हाँ, वर्षा भेलै है। मौसम खराब है, की करबै? हर जगह तऽ एनाहिते पानी लागल छै रास्ता आउ मे। ने, देखियौ ने कनिया। बाबा, सब चीज प्रणाम करू। प्रणाम बाबा। अहाँके बेटी यऽ? हमर बेटी नहि छियै। हाँ। ई हमर छोटकी दियादनी छै। अथी करू ने, प्रणाम करू ने बाबा के। प्रणाम बाबा। खूब आनंद खुश रहो। रहो, खुश रहो, खुश रहो। दियादनी है? हाँ, हमर छोटकी दियादनी छियै। देखिए, ऊपर वाला का क्या लीला है, किसी को लंबा बना देता है, किसी को छोटा बना बाबा, देता है। छोट छै तऽ की भए गेलै? हरेक चीज से सम्पूर्ण छै ई। हाँ। बड बड बुद्धि ज्ञान छै, सब राज काज करे छै, घर के पूरे संभालना छै इएह। बच्चा इधर आओ। इसके गला में भी जो है ना, लगता है सोने का है। हाँ, तो बाबा। हाँ, बहुते बड़का सोना पहनने छै। जल्दी काम एकरा सम गला बाबा। हाँ हाँ, देखो हम लोग जो है ना हिमालय पर्वत पर जो है 21 साल तक जप तप किया। अच्छा, हाथ वाली देखै छियै? सब कुछ देखते हैं, सब भविष्य कुछ उविष्य सब देखते हैं। कुछ। बाबा हे, हमर घर में बड़ दुख कष्ट चलि रहल छै। अच्छा कनि बैठ हाथ जाओ, देख के देख। बैठ जाओ, बैठ जाओ। अहूँ देखेबै कनिया? अहूँ देखा लिअ। नहि, देखा लै छै ने। लो हाथ देखे। ये भविष्य रेखा तो ठीक है, घर में तरक्की चल रहा है। हाँ, घर का स्थिति भी ठीक है, तुम्हारा आयु में भी कोई दोष नहीं है। अरे रे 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 रे, तुम्हारे ऊपर तो बहुत बड़ा ग्रह है बच्चा। कौन सी? बहुत ग्रह है? शनि ग्रह का प्रकोप आ गया है। अच्छा, शनि आ ग्रह। शनि ग्रह ऐसा ग्रह होता है बच्चा कि जिसके ऊपर शनि ग्रह का दोष लग गया, उसका सब कुछ बर्बाद हो जाता है। बहुत जल्द जो है ये शनि ग्रह का दोष अगर तुम नहीं कटवाओगी तो बहुत बड़ा विपत्ति आ जाएगा तुम्हारे पास। बाबा, तऽ ओ ठीक है वाला नहीं छै? काहे नहीं होगा? होगा। अरे बाबा जब आ गया है, भविष्य देख लिया है, तो जरूर हो जाएगा। तऽ ओकर कोनो उपाय बताबियौ ने। एकदम उपाय बता देंगे। देखो बाबा कुछ मंत्र तुम्हारे ऊपर पढ़ेगा, समझ गई ना? लेकिन मंत्र पढ़ेंगे तो उससे पहले जो है ये जितना गहना जेवर उतार के यहाँ पर रख दो। काहे कि सोना चांदी कुछ भी अगर शरीर में रहेगा तो मंत्र असर नहीं करेगा। हाँ, ये सब खोल के यहाँ पर रख दो। जितने भी हमर बियाह- आभूषण है, सब अहाँ खोल के तब पर रख दियौ। ने हमर दियादनी के, अच्छा हम बुझि गेल, कनि हमर दियादनियो के देख लियौ। अच्छा, इसका भी देख दे। इधर आओ, इधर आओ। कनिया देखा ले ने। इधर आओ। कहियो नहि आबै छै बाबा, कहियो काल चलि आबै छै तऽ। कुछ नहीं हो सकता है बाबा। बाप रे बाप, इसका तो भविष्य रेखा और गड़बड़ बता रहा कुछ है। नहीं है। हैं? राहु और केतु दोनों जो है सो एक दूसरे से टकराने वाला है। बीच में गोरसिया मार के बैठल छै बाबा, देखियौ यहाँ पर गोरसिया मार के बैठल छै उ। अरे बाप रे बाप! राहु केतु। हैं? इसका तो अपने पति से तलाक होने वाला है, हैं? की कहै छै दीदी? तो ई की समस्या बोलै ही छै? समस्या है। बाबा हे, अनंग नहि बोलिए, भखर भखर बियाह भेल छै, अखनी नया नवल जुड़ल छै ई। अच्छा, कोई बात नहीं, तो इसका भी मंत्र और तुम्हारा भी मंत्र एक साथ मारेंगे ना, तो दोनों का ग्रह कट जाएगा। समझ गई ना? सबसे पहले शनिये टा ग्रह लगल छै ने हमरा ऊपर, और आ कोनो तुम्हारे नहि? पास, हाँ, आ राहु केतु का ग्रह इसके ऊपर लगा हुआ है। आ राहु और केतु अगर एक जगह मिल जाता है तो पति पत्नी में अलगाव हो जाता है। हाँ कनिया, सही बात कहै छौ। ऐसा करो, दोनों का एक साथ हम जो है ना, हम मंत्र से तुमको सिद्ध कर देते हैं, उसके बाद हाँ। ई सब रखऽ हाँ, पड़तै? यहाँ गहना यहाँ जेवर जितने है सब यहाँ उतार रख। के यहाँ पर रख दियौ, यहाँ पर रुक रख जा, दियौ। पहले जगह को पवित्र करने दो। बाबा, जमीन पे नहीं, एतऽ पर, एतऽ पर। अच्छा, इसको बिछाओ यहाँ पर। एतऽ पर, एतऽ पर राखू। रखो सब। अहाँ मुँह की वो भी ताकै खोल लो। छियै? ई हाँ, हाँ, ई घर- नहि, ई नहि। अरे घड़ी घड़ी भी खोल लो, एक भी नहीं रहना चाहिए, यहाँ रखो, नहीं तो मंत्र असर नहीं करेगा। गला में की दैया? हाँ। ओहो नहि खोल दीदी, दियौ। ई वाला नहि खोले, ई सुहाग वाला। अरे तो सुहागे के लिए ना कर रहे हैं? कैसा पागल है तो, कैसा पागल है। ई नहि बाबा देव, ई नहि। अरे तो मंत्र मारेंगे है हाँ। आ मंत्र असर नहीं करेगा। तऽ ई नहि निकलै छै, ई नहि निकलै छै। मंगलसूत्र है? हाँ। अच्छा, कोई बात कोई बात नहीं। आप खोल दो, यहाँ पर रखो। यहाँ दऽ खोल दियौ दो। कनिया। यहाँ रखो। फिर पिन है तो अरे देबै। जल्दी करो, जल्दी करो, बाबा के पास उतना समय नहीं है, जल्दी करो। दीदी, कथी करै छी? एना कऽ निकालि दियौ। ओहो दियौ, ओहो दियौ। वो निकालो। ई केना दऽ दियै? अरे सब निकालो। अरे सब मंत्र दियो सब ना। नहीं करेगा। अरे पति से बढ़ के हो गया। नहि, ई वाला नहि निकालबै। अरे दे दो, दे दो बाबा, चलता है। चलते हैं बाबा। है, उठो, उठो, चलो, हाँ। है लिअ बाबा, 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 दै छियै, दै केना छियै। नहि खुलतै दीदी? बुझियौ, ई सुहाग के चीज केना दऽ दऽ देबै। अरे तो सुहाग को बचाने के लिए कर रहे हैं, हैं? तलाक हो जाएगा, दोनों अलग हो जाएगा। बाबा देखिए सिंदूर पड़ल छै वएह से ना। अच्छा यहाँ रखो। हाँ अब दोनों आदमी आंख बंद कर लो। बच्चा मंत्र पढ़ो। हाँ हो हट काली के पानी चामुंडा आवे छे, हट पूरा काली के पानी चामुंडा आवे छे। आंख नहीं खोले के बच्चा। हाँ। एकदम अपन आंख बंद क के जेना जेना हम कहे छी ओना करत जा। ओम काली के पानी चामुंडा आवे छे, ओम काली के पानी चामुंडा आवे छे, ओम काली के पानी चामुंडा आवे छे, ओम ओम काली चामुंडा आवे छे। कनिया हाँ बाबा कहाँ बजै छै आब? पता नहि, गुम भऽ गेल छै। ओतऽ देखियौ ने बाबा कहाँ छै? जा हियाँ पर ना बाबा छलै। तोरा तुरंत माय। देखा बाबा। कहाँ छै बाबा? दीदी अहूँ आँखि बंद केने छलियै? ना आया बुझे सबटा गहना सब कहाँ गेलै हँ? अहाँके कहै छै गहना नहि निकालल, अहाँ गहना निकाल। की भेलै? केकरा खोजै छियै? आँ? केकरा ताकै छियै? आँ ये बाजी ना, की भेलौ? केकरा खोजै छी रोड पर ये छोटकी? हाँ। के केकरा खोजै छियै? कैला यहाँ सब एना करै छियै? आँ? भैया ये अरे गला सब अहाँके खाली है, मंगलसूत्र की केलिए छोटकी? हाँ भैया। अहों के गला खाली है। भैया बाबा। अरे बा कहै छै बाजै ला, बाजै ला कहै छियै? की बाजै ला चाहै छियै? बाजू नहीं खोलि कऽ। भैया कहले कि एगो ओकरा तो किया मारै छै? ओकरा तो किया मारै छै? की कहली गाना जेवर सब हैं? एगो बाबा आयल छलै। हाँ। कहलकै तोरा सैनी गरह लगल छौ। हाँ। सब गहना निकालि के दही बता। हाँ। हमरा दुनू दियादनी दऽ देलियै, लऽ के चलि गेलै। कहलकै आँखि बंद। बाप रे बा, देखी देखी आइ काल्हि के बाबा ठकहर सब होइ है कन। ओनाहिते दूरे दूरे जाइ है ठकै ला, ठकि के गहना जेवर रुपया पैसा लऽ के भागै। केहन भगलै, केहन भगलै, केहन भगलै तू, केहन भगली तू आय? आ यहाँ के एको तिला शरम नहीं होई है, दिमाग नहीं काज करे है सबका। हम ने कहले दीदी निकाल, कहाँ निकलवा देलक? दीदी निकालक या जीजा निकालक? कुटिया के जनमल तू देलियै, हमरा ना लगा देलियै। हम नहीं निकाल छलियै, अहाँ कथी लए निकलवा? इहे चलते बाबा सब मर्द से नहीं जाए कुछ मांगेला। जाय घर में देखे महिला सब है ओकरे जाय छै ठकेला, कियाकि महिला के तो बुद्धि रहे नहीं छै। दूर नहीं गया तो चलो ना देखिए। हाँ ये बाप रे बाप, केनी गेल गे? नहि था छै। नहीं खा छै ते नहीं होते, चल जे देखै छै। आई पकड़े तो बाबा का दिए ना हाथ तोड़ देबे। जल्दी जल्दी चलो, जल्दी जल्दी चलो। बाबा। हाँ रुको, हाँ रुको। हर बार अहाँ हमरा से बेमानी करै छियै। जतऽ बेसी लूट के लाबै छियै तऽ हमरा कम दै छियै आ ज्यादा अहाँ राखि लै छियै। एतऽ पर बैठू और एतऽ पर बाँटि लै छी बेरा बेर। अरे नहीं। यहाँ नहीं, देखो देखो, अरे हमरा हमरा पर विश्वास नहीं है? अरे नहीं, एकदम नहीं है, एकदम नहीं है। दूसरा चला रख लेंगे, दूसरा चला। हाँ रख लीजिए। अब हमको भी उतना आने लग गया है, हम भी जाकर ठकने लगेंगे। समझ गए ना? हाँ, गुरु गुड़ा आ चेला चीनी। हाँ। बैठो बैठो, बाटिए लो। अरे हम तो कह रहे थे क्या, हाँ उधर चल के बांटते हैं ना। नहीं, यहीं पे जो करना है अभी करना है। घड़ी हम घड़ी हमरा नहीं। अरे घड़ी नहीं नहीं, पिछले वाली ये था ना, पिछले वाली ये था ना। हाँ अब नहीं देंगे। अरे वो घड़ी तुम ले लेना। नहीं, वो घड़ी खराब है। अच्छा ठीक है, रख लो रख लो। इहे बाबा छै, इहे बाबा सब छलो। हाँ इहे छियै तऽ। ये एगो हम रख लेते हैं। आय। ये तऽ यार हो या हमर देखू ना ये आ ये मंगलसूत्र हमको दे दो। मंगलसूत्र की सबटा रुपया। अरे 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 निकाल निकाल गहना जेवर लुटेरा बाबा सब। ई बाबा वाला भेष बना के तू ठके ला आबै छी गाँव में, आबै छी गाँव में। निकाल निकाल गहना जेवर निकाल, पकड़ गहना जेवर। केकर गहना जेवर है? पकड़ एकरा। बाप रे बाप, हैं एकरे एहने एहने ढोंगी बाबा सब के कारण निको निको बाबा सब खराब भेलै, निको बाबा सब बदनाम भेलै। कान पकड़, कान पकड़। नहीं असली बाबा छी? नहीं नहीं नहीं। असली बाबा छी? ना ना ना। नहीं छी? नहीं, अगर असली बाबा छी तऽ एकटा मंत्र हमरा सुना तऽ, गायत्री मंत्र सुना। नहीं आता। अरे बाप रे, अरे नहीं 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 आबे है। इहे काम करै छी? नहीं आबे है। गलती करै छी तू आ बदनाम होइ नीक बाबा सब, इहे काज तू करै छी हैं? नहीं करबे, जाओ, नहीं करबे। तोरा दुनू के छोड़बो नहि, दुनू के जेल के हवाले करबै। इधर चल। सुनू ना, सुनू, गलती भऽ गेलै। गलती भऽ गेलै, छोड़ि दियौ आब। किया छोड़ि दियै? किया छोड़ि दियै? ई देखियो तो महिला सबसे गहना जेवर ठेक लेलके। भऽ गेलै ई बाबा। ठकहर बाबा छै। जनिते जे दुनिया एहि रति भऽ जा अहाँ हमरा ठकै जो ओकरा ठकै। किया ठकतै यौ, किया ठकतै? ई नीक बाबा बदनाम होतै कि नहि एकरा सबके ई बाबा सबके चक्कर में, ढोंगी बाबा सब? बाबा सब छेबे करे रति। तैं तऽ एकरा छोड़बै ने, एकरा जेल के हवाले महिला करबै। सबके गलती छै ना। हाँ, ठीके कहै घर छियै। में गलती है इसका। ओकरा ओकरा की की फरावे की पड़ै छै का। ई सब तऽ एहिना की करै छै का। आ तऽ महिला सबके दुनिया भर के आदमी के ठकै है। लेकिन एकरा हम जेल के हवा खेबै। चल चल साला बाबा, चल चल। माफ कर देना, माफ कर देना। ले कमंडल, जल्दी कमंडल, तो जल्दी गरीब आदमी छी। जल्दी कमंडल, जल्दी कमंडल, जल्दी ले साले, तो डेढ़ हाथ तोड़ देबो। गरीब जल्दी आदमी छी। कमंडल। अरे भाग गेलै एगो ये। के हे साले, हे रुक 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 रुक। देखली देखली, भगा दही तू, भगा दही ना। देलिए। तऽ पकड़ ने होइ छलौ। देखो ने एगो चीज, 5000 रुपया छै एगो। ई हो केकरो ठक नहीं होते, ई जरूर गांव घर में कोनो मौगी के चूना लगिन होते। देख एकरा पकड़, देख आइ के कोनो बाबा के, कोनो बाबा के देखला तो घर में ना तऽ डेन हाथ तोड़ दो। हे अहाँ के कहि दै छी, छौड़ा गेल बाहर कमाय ले, सबटा रुपया जे लुटे ले घुरे छै गहना जे बल सब अहाँके घुट्ठी तोड़ दा घुट्ठी के। हम नहीं खोले छल, दीदी एकल के खोल के। दीदी कहल हम जे हमर नाम लगबै छी। चल घर चल। आइ के बाद अगर कोई बाबा ढोंगी सब अगला घर में टपते तो डेन हाथ तोड़ के भगे है, केकरो ने कुछो दी है। बाप रे बाप, अहाँ सब की मुँह तकै छी? एहने एहने बाबा के भेष में बाबा सब बौआइत रहै है चंदन टीका कऽ के। तऽ अंधविश्वास के फेरा में अहाँ सब नहि पड़ब। हम कहै छी कि हरेक बाबा खराब नहि होइ छै, लेकिन कोई कोई बाबा एहन ठकहर होइ छै जे महिला सबसँ ठकि कऽ भागि जाइ छै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, सतर्क रहू आ सावधान रहू।